दही ले जाओ दही, दही लिया दही, हमरे भैंसी के दही, दही लिया दही, अपने भैंसी के शुद्ध दूध के दही, शुद्ध भैंसी के दूध के दही लिया ले जाओ ने। कहाँ कोई दही वाला? ए रुका ने, खेला हटे हटार के ना स्थिर से आब। दही चाकी कदी झुंगली छिया? दही छै दही। राखा था। लेब हम पहले से बात कर। लेबै, राखा न। पहले मोल मलाई करब, नहीं फेर कहते पहिले उठाब देखबै, फेर तब आके बैठाब। मोले मलाई करब। ओते नहीं सकै छी। ए, उठा दबा, राखा ने नीचा में। अच्छा, फेर कहि दिअ 5 खुट्टे दही आ धान के की चार के? मकई के। मकई तोरा बाप के घर से आनबै? ए बाबा, ए सम्हार के बजा, जहाँ से नहीं बजा। अरे सम्हार का बजा? मकई के हमरा के मकई उपजै छै, मकई के लेबा? हाँ, हमरा नहीं उपजै छै मकई, आ ताहि दुआरे पहाड़ कात में एली। आ ए कला सुन है छै, निके छै। देखै छै खट्टा छै कि कथी छै? खट्टा छै, खट्टा रहतै, चीनी दऽ के छियै बनौने, खट्टा छै तहन। केना छौ गे? ए कला सुनै छै, ए सुंघाइ ने भऽ जेतै, सुंघाइ ने देख असली के दही के नाक से पहचान होइ छै। देख के पहचान होइ छै। ना के देखी, देखी। ए सुंघाइ ने कहै छौ, सुंघाइ ने केहन आदमी छै, हरेतै। कनि हाथ पकड़ दे। एली हे, एली हे, खोज देखी देख। ए ए हाथ धोने छ? धोने छियै। हम दे छौ, ले चाटे, ले चाट, दीवार चट्टा के। ए आगे। जब हम अरे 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 ए, झलगर लाबे ने बुढ़बा। नहीं नहीं नहीं, फ्री में नहीं मिलतो। ना गे। हाँ। बसिया भात आ प्याज आ कचका मरचाई दही बड़ा नीक लगै। हाँ। खट्टा छौ? हाँ। खट्टा छै दही? केना छौ? हे ई लै तऽ बारे। ए देख, ए बस देख, छुआइ ले, छुआइ ने भऽ जेतै दही। देखी देखी केहन भए गेल। केहन लगै छै? तू सीखी ना, हमरा के की सिखबै? बाप रे बाप, छाली नहि बोलना छौ। नहि छै। कहै छै के भाव कहै छै कते दिन का ए, दही छै। लेनाइ छौ तऽ ले, नहि तऽ हम चल लियौ। लेनाइ छै तऽ ले, नहि तऽ हम चल लियौ। दही लेबी? लेनाइ है सब, उठा दे, उठा दे। अपने अपने भैंस के छिया? हाँ, अपने शुद्ध भैंस के दूध के दही। भैंसो है जे डुप्लीकेट? ए हमर भैंस शुद्ध भैंस के दूध के दही छै आ हमर भैंस बेगनहार ओनहार के नहि छै। बूढ़ भए के झूठ तऽ नहि बोलै छ। ए वएह भऽ गेलै, बूढ़ भए के दूर भऽ गेलै। हम झूठ के खेती नहि करै छियै आइ तक। हमरा ए, की कहबा, बूढ़ भए के दूर गेला। तो तोहरे में हमरा केना बचता? हम लेबऽ, लेबऽ के छत ले, नहि तऽ जा, भऽ ले गेलै। लिअ ने कनिया, राख ले तब। अच्छा, कते सुन्दर पैसा- कहता। ए ए नहि कुछो कहै छै तोरा। कनिया लोक कनिया सुन्दर आ छुछुन्दर जेतै से तोरा कोन मतलब छौ? कहि देलियै कते सुन्दर अरे, विचार ई गाय अब कनिया। केना दै छै से कह ने। बड़ी जुआल ए, जुआल बात कहै छै। मकई के 5 खुटे। आ पैसा मकई के? 5 खुटे। आ पैसा के एक एक खुटे। पैसा के के खुटे ककरा कहै छै? एक फुटे केकरा कहै छै? एक खुटे मतलब 70 रुपया किलो। 70 रुपया किलो। आ पौआ के लेबह तऽ 32.5 रुपया। 32 ककरा कहै छै ई? लेबह तऽ ले, नहि तऽ जा, हम चल लिअ, बुझला कि ने? बुढ़िया हेतै, बेमार छै बुढ़िया हमर। ओ बाबा, दबाइ के करऽ पड़तै, घरमे खायवला कुछो नहि छै। मजाक करै छ? हम मैं जाइ रे छियै। 70 रुपया क्या अथी भेलै के क्या 10 टकिया? 8 10 टकिया, 2 5 टकिया। और दस नहीं आता हमरा अथी में से। तब तौलबो, हम लए कऽ आबै छी। हजो ए तलाओ। देख बौआ, हमर दही जे छ, बाप रे बा, कहऽ नहि पड़तै, बुझला कि ने? चारू गाममे शोर छै हमर दही, बुझला कि ने? अपना दही के कोई खट्टा कहै छ? हम अपन दही के खट्टा कहै छलियै। खट्टा छलै तब तऽ चीनी धऽ के बनबऽ लगली तब ने मीठ लगला। देखला, छाली निकालने छियै। हँ, लेबाके छ तऽ ले, नहि तऽ जा दे हमरा। ए तोला ना, पैसा नहि गेलै तऽ एको रुपया धरि ता नहि छ, देबह केना? कहलियै ने 70 रुपैआ। 50 टका दह, 50 टका। नहि हेतऽ, एको पैसा कम नहि हेतऽ। ए बड़ा दाँत किच बुढ़वा छ हो। अच्छा, बड़ा दत किच, दत किच के मेहनत पड़ल छै, मेहनत पड़ल छै कि वएह ने फ्री में आबै छै। हाँ भाई, 80 बरस के उम्र में खाय ले नहीं जुमे जाता, दही बेचे लियाल जकी। बेसी तैयो ने बाजै सब नहि। बेचतै। ए चुप रहै, जे बजैत रहै छै बेसी बाजै नहि। तोरे जकाँ निकम्मा हमरा एगो बेटा छै, बुझले कि ने? घर बैठल रहै छै, खाली कनिया के इशारा पर नचतै। तोरे एहन छै तैं ने हमरा ई करऽ पड़ै छै। हमरा मजबूरी के नहि ललकारब बौआ, नहि ललकारब। तोरा मजबूरी से हमरा कोनो मतलब नहि छै। तू कहलह 70 टका, हम कहै छियै 50 टका देबह तऽ दे, नहि देबह तऽ जा। जा, नहि देबह हम, मेहनत के छै। नहि लेबै। कहलियै हम नहि ए बेचबै। बाबा, दही केना दै छह? अरे दही जोखि के। जोखि कऽ? हँ। जोखि कऽ केना कऽ? तौल के। तौल के 60 टका किलो जे दै छ तू? 4 टके नहि। 70 टका ये 70 कतऽ टके। गै छी मास्टरनी गे? 70 टका? हँ। हे, तोहर माथा खराब भए गेल छ? माथा नहि, तोरे खराब भए जेतऽ। अखन जे महिला गेलै बेचै ला तऽ 50 टका देलकै दही आ तू 70 टका कहै छ? हेतै 2 नंबरी दही हमर। ए, एकर तऽ जेना से ने क्रीम वाला दही। ढकलै ने, ढकलै ने। छोड़बा रे एखनी। छोड़बा ने, छोड़। आ, ठीके करै छौ। बोलो, कतऽ रहै छियै? ए, ए, दही सुंघियौ। ए, सुंघा देखै नहि छियै। पड़ै, सुंघाइ तऽ भऽ जेतै। ए, देखै छियै। देखऽ नहि पड़तै। बड़ा देखै, दब देखै। पीट बुढ़बा छै। ए, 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 के छौ? ए, के छौ? मार बोला। आ भाना देली। 50 टका लगा देलियै, नहि देलकै, भाना नहि पार देलै। भए गेलै बुढ़बा। कोन कपड़ जरौनिया छलै, सब दही लऽ के चलि गेलै। भगवान, की करबै? दहिए लए के एकर भागि गेलै। दहिए लए कऽ भागि ओ। गेलै। हँ। केना एलै? पूरे दही लए कऽ भागि गेलै। नहार छला। ए, हमरा गेलै नहि ई चीज। छलियै हमरा आर गाम तऽ हमरा पैसा चिन्है लए कऽ छै, हमरा आर के दही लए केरे कऽ नहि भागि रहै। गेल। ए, भगवान, आब कथी करबै हो? अब जे कर। ओतेक गिलास ठाढ़ भेलियै तऽ आब की भेलै? तऽ मेहनत केने छलियै, ओनाहिते फ्रीएमे दऽ दियै तोरा सबके कह। दाम लगा देलियै ने, नहि देलै, आब सेटबे लए कऽ ओहिना भागि गेलौ बिन पैसे के। भगवान नीक नहि करतै, ओकरा पानि दूर दूर हेतै। ए, हमरा गाम के लोग के गारि पड़बा, तोरे पेट में पानि दूर दूर रहता। ए, तोहर कोइ नहि छै तऽ तोरा केना लगै छै कह? हमरा गाम के छलै ने। गाम के छलै, गाम के छै तऽ पैसा लाबऽ ने। हमही देबै पैसा। हमही दही लेलियै। केहन जबरदस्त बुढ़बा छै, दही लए गेलै, कोइ भागलै? ए, जा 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 जा। ए, उल्टे दहियो लऽ के चलि गेला, उल्टे लातो लऽ के मारै छै। हमरा आर के लेले ए, पैसा लोग सब मांगे छै, हमरा के लेलियै दही। हमरा करै जाइ छौ। भगवान, ए भगवान। आ, चल चल। नहि अबै गाममे आब, दही लऽ के नहि अबै कहियो, हम नहि अबै। जा जा जा। ए, ओकरा केना करै छै, सनकल छै। पैसा मांगे छै। आँय? जा ना जल्दी, जा ना। तोरा उमरमे हमहूँ छलियै गामके हीरो। सनका देबा खुन जे हम। तोरा अखनी सनकाइए देबो। सना हुराइ खिया देबा। हँ, कह बेचिया। दही के दामिए ने घटबै छलै। करै छौ। ले, अब हुड़िया ले, हुड़िया। आब तोरा गाममे नहि अबह। अब जा जा जा। नहि रहलै सत्यता के युग। बर्तनो गेला, दहियो गेला, आब लए आ। हँ, आब लए आ। बड़ मुँह नीक छ तोहर। सत्ता के युग है, जरा ई कवि साहब छै। कबीर साहब, हे भगवान। नहि देलकै 50 रुपया तैं एना दे। बड़ा मुँह झौसा बुढ़बा छलै। दस की छलै हँ? हमरा ठाढ़ कए बुझलियै? देलकै सब आदमी के, दही देबे ने केलकै, तब दही लए कऽ भागल। देखलियै, अहाँ सब तऽ दही लै लए नहि पाबलियै आ लेकिन हम दही लैये कऽ चलि गेली बिन पैसा के। हम तऽ गेलियै पैसा आनै लए घर तक हे? चलि गेलियै। बगैर पैसा के लए के चलि गेलै, बस गिरी नहि देखाबियौ। ए, एहि गाम के डन छियै, जे बेसी टका में पैसा दही देतै ओकरा ओहिने उठा के लए कऽ चलि जेबो। धन छै, गरीब आदमी के बेचे के अधिकार नहि छै? ओ कमा के नहि खा सकै छै? खा ने खा, हमरा मतलब। हमर- लए कऽ चलि गेलियै तऽ बड़का भए गेलियै। चलू ने, एहिमे बैठ के सब गोरा खा लेबै। 80 बरस के बूढ़ छलै, रानी भागना हमर कनिया गेलै पैसा आनै लए। हम देखू तऽ पैसा लए कऽ अबिते। हँ, चुप, खेबै तऽ खाउ, नहि खेबै तऽ हम नहि लए कऽ जाइ छी। नीक बात कहै छै तऽ ई ककरो बजा दै छै? बूढ़ आदमी, चल। गरीब आदमी। चल, हम अपने लए कऽ खेबै। कलपै छलै ओकर चल। कल्पना। ओहन अहंकार वाला दही नहि खाइ छै। दही वाला कहै छलै कि ओकरा पेट में पानि दूर दूर हेतै। पानि दूर दूर नहि भेलै तऽ फेर कथी लए गरीब आदमी के लए कऽ भए गेलै लफुआ। ए, डन बुझै छै अपना के, केना डन डन वाली नहि डन। रामलाल, एहन नहि केना चाही ककरो। गरीब आदमी बेचै लए एलै, 2 पैसा होइ छलै। बुढ़बा कलपै जे छलौ से हमरा बुझी जे आत्मा कलपि गेल। बूढ़ आदमी बेचै छलै, अपन गुजर करै छलै, एहन नहि केना चाही। ठीके कहै छी दर्शक वृंद, गरीब गुरुआ, धनिक मातबर, हरेक केओ दुनियामे छै, सबके अपन अपन तरीकासँ जियैके अधिकार छै। केओ अगर बिजनेस व्यापार करै लए आबै छै तऽ ओकरा हेपना नहि चाही, ओकरा मारना नहि चाही, ओकरा पीटना नहि चाही। सही तरीकासँ ओकरा व्यापार बिजनेस करि कऽ जीवन यापन करऽके सबके अधिकार छै, सबके स्वतंत्रता छै, तैँ सबके काम करऽ देना चाही। अहाँ देखबे केलहक केना केलकैया। तोरा सबके बुझाइ छै ई उचित? आँय, एना करना चाही? कोइ लाचार वृद्ध आबै छै, मजबूरी से आबै छै, ओना नहि ने केना चाही। सबके मेहनतके अथी रहै छै। सबके काम करैके अथी रहै छै, ककरो नहि हेबाक चाही। अच्छा, लए ओतनी कहबह।